तोरा सन के मैं रही तो दुर्गा माय हमर सब मनोकामना पूरा कए देलकै ये। जय हे दुर्गा माय, हे दुर्गा महारानी, हमर सब सफल तू पूरा कए देलह। हमरा कते दिन से बच्चा नहि रे, एबरी भए गेलै। लोग सब हमरा सब गोटे बाँझे बाँझ कहै रे, एबरी हमर सफल तू कए देलह। तोहर मनोकामना आब हम पूरा करबह। जय हे दुर्गा माय। कोने गेलियै ये सात्विक के पप्पा? की कहै छियै यौ? ईटा सरिया रहल छियै तऽ। आइयो आइ बड़ा खुश नजर आबि रहल छियै कजन वाली, केना बात छै यौ? ये नहि बुझै छियै हमे किया एते खुश छियै। किया बोलू ने। हम पछिले दशहरा में दुर्गा महारानी से गछने रहियै जे हमरा बौआ हेतै ने तऽ एबरी बेरी मेला लगेबै। तऽ बौआ तऽ भए गेलै, तऽ आब मेला लगेबै ने। यौ अहाँ तऽ बात तऽ ठीके कहलियै, बात तऽ बहुत खुशी वाला बात छै, लेकिन अहाँ पहिले के नहि बतेलियै जे कुछ व्यवस्थो करছি जे माता रानी तऽ मनोकामना पूरा करलकै। ओकर तऽ बेड़ा पार तऽ अपरम्पार छै माता रानी के, जे हमरो पार लगेलकै, लेकिन मातो रानी के महिमा अपरम्पार छै, सब ओकरे पर छै। देखियौ बात तऽ ठीके छै, आब तऽ अहाँ गछि लेलियै ये, आ माता रानी तऽ बेड़ा पार तऽ वो लगैये तऽ ओकर अपरम्पार छै। पान नहि तऽ पान के डंटियो से तऽ करय पड़तै। तऽ जाइ छियै बाबू से कनि पूछि लेतियै ने। हँ, बाबू से पूछि लेबै, चलू ने। बाबू से पूछि लेबै जे बाबू हो एना ने की बात छै, अहाँ जे गछलियै ओकर अनुसार बाबू कहबै की कहै छै बाबू। चलू अहाँ तऽ रहियौ, हमे जाइ छी कनि बाबू से पूछि लै छियै। ठीके छै, जाउ तऽ। माता देखियौ माता रानी तऽ देल खुशी हमरो देलकै ये, तऽ मातो रानी के खुशी हमरो देना जरूरी छै, बुझलियै? देखै छियै बाबू ले कर जाइ छियै। ठीके छै, जाउ तऽ, हम बर्तन आरो मोलि लै छियै। शोभना रे। हाँ बाबू। की भेलो रे, एते टेंशन में छी रे? कहले बाबू अभी करजन वाली बोले की जे पिछले साल दशहरा में गछने रे माता रानी के जे हमरा बौआ हेतै ने तऽ हम दशहरा के मेला लगेबै। अपन करजन वाली रे? हाँ, आ उ देखा आइ के आइ बोलले ये, आब कुछ क्या दिन बचले नहीं बचले कुछ। हेरो टाइम तऽ नहीं छौ बाऊ रे। वएह ने छै बाबू दिक्कत। हेरो लागले लागल देखी तऽ 2-2.5 लाख टका खर्चा ओने बेमारी में भेलैए, आब अखन एको गो टका छौ घर में? इएह ने कहलियै बाबू, अभी आब छै समय, आब केना करियै हमरा समझे से ने आबि रहल छै, जे ओहि खातिर हम कहलियै जे बाबू से कनि जाके विचार कए लै छियै की करल जाय। तू तऽ बहुत टेंशन में दए देले रो बा, लेकिन धर्मो के काम छियै बाबू रे, हम केना के एहिमे अड़चन डालि सकै छियै हमरा से कह। अड़चन तऽ नहिए डालि सकै छियै बाबू, बात छै खुशी के, लेकिन समस्यो वएह देख रहल छी ने, अभी कुछ टाइम नहि छै, केना करियै हम? लेकिन आब की करबै, आब दुर्गो पूजाके तऽ बेसी दिन टाइम नहि छै, तऽ तबो कोनो बात नहि छै, टेंशन ओते नहि ली तू। हमे जे छै कुछ मुछ जोगाड़ करै छियै, जानली? हाँ। आ ओहिके बाद तऽ गामो समाजमे कुछ चंदा तंदा देतै। से तऽ चंदा लागबे ने करतै, हेतै तऽ मेला कमिटी से बात करे पड़तै। तऽ उएहमे शामिल भए जइहे, कोनो बात नहि छै, आओर मेला कमिटी से बात करि ले, जानले? आ ओहिके बाद जे छै हमे पैसा कुछ जोगाड़ करै छियै। अरे नहि पान तऽ पान के डंटियो लए के तऽ आब दुर्गा माय लग जाय पड़तै ने। तारानी तऽ अपरम्पार छै तऽ कियाकि खुशी तऽ तोरो करलको ये। खुशी तऽ करलकै ये। तऽ तूहो ने ओकरा खुश करबही, करे पड़तै ने। से कह तऽ एहि लए के मतलब जे छै जोगाड़ करै छियै, जे ता तक मे तू मेला कमेटी से बात करि ले जे मेला लगेबह हो हमही, जानले? मिला गप के मिला लेबै से। हाँ, तऽ करजनो वाली के कहि दिहे। दिक्कत वएह ने रहे जे बोलले आइ ने हो, पहिले बोलते तबे ने हो। आब करभी की बौरे, महिला सब आब लेटे से बोल देलको तऽ आब करभी की ओकरा? मन में राखने रहे कहिया कहाँ से, तऽ 1 साल भए गेलै गप के। आब चल कोनो बात नहि छै, अरे नहि पान तऽ पान के डंटियो लए के भए जेतै पूजा। गाम घर में कमिटी से मिल लै छियै। हाँ। गाम घर में चंदा उंदा सबसे मंगा के वएह में शामिल भए छै, की करबै तऽ? ठीके छै, वएह चंदा आरो वाला में शामिल भए जे, अरे पार लागि जेतै मैया। मतलब देखी एतऽ तक तऽ भए गेलो दिलीप ठाकुर घर तक, जानली? लेकिन बचल छै ओहिमे तोरा दिवस ठाकुर भए गेलो। बड़का भैयारियो करू। हाँ, ओकर बाद पारस ठाकुर भए गेलो, 2 भेलो। हाँ। एकटा अर्जुन शर्मा बचि गेलो या। हाँ। ठीक छै, 3 गो भेलो या। बचलाल मुखिया आरू। हाँ, उ से दए देलकै या। यौ मेला कमेटी। हाँ, की भेलै? की भेलो? देखियो कनी हमर बात के अहाँ समझू की जे हमहूँ देखियो ने चाहै छी कि से इएह में हमहूँ कनी मिल जाइए आ कुछ दए दिए माता रानी के। हाँ। तऽ शामिल हमहूँ होइ लए चाहै छी, किया तऽ हमर छै ने करजन वाली ओ सोचलकै कि जे हमहूँ मेला लगबैके, अगिला साल गछलकै रहे। हाँ। तऽ हमरा तखनी समस्या छै तऽ नहि भए सकतै। हम कहलियै यहाँ मे मिल जतियै तऽ ओहि अनुसार कहलियै से केना करबै। तऽ अहाँ जे मिल जेबै तऽ केना मिल जेबै से बताबू। इएह छै कि हमहूँ कुछ एहिमे जोर कए देबै, अहाँ आर ओहिमे शामिल भए जेबै अनुसार। है तऽ अबरी भैया बुक जे भए गेल छै, ओ कहलकै ने हम करब अबरी लगेबै मेला। ओ कहलकै या नहि, लेकिन अखन क्लियर नहि करलकै यौ। सेहो बात छै। जानली? सेहो बात छै। तऽ मतलब एकटा बात अहाँके कहै छी की? देखियौ अहाँके मूर्ति खर्चा भेल, ठीक छै, आ पूजा में जे खर्चा हैत ई सब अहाँ अपन कर लिअ। बाद बाकी प्रोग्राम आर जे हेतै मेला के जे मेंटेन हेतै प्रोग्राम में इएह देतै ऑर्केस्ट्रा पार्टी। बुझै नहि छी तू बात के, कनी अथी करही कनी। एक तऽ अपने ओ लाचार छै, नहि देखै छी कन। ताहि लए कऽ कहै छी अहाँ मूर्ति खर्चा दए दियौ। हाँ, ओ भए दए देबै। आ पूजा अपन अहाँ सम्हारि लेब, जानलियै? आ बाद बाकी हमरा आरके छै मेला के जते भी हेतै तऽ अपन हमरा आरके मतलब सब युवा कमेटी सम्हारि लेबै। वएह और कहलियै। चंदो लए लै छियै कनी मनी। वएह कहलियै मिल जाइ छै और चंदा चलू, उंदा सब अच्छा, चलू, चलू, कोनो बात नहि। ठीक छै, कोनो बात नहि छै। चलू हम जाइ छियै चंदा लै लए। जबै छै, चलू। चलू साथे मे रहबै तऽ ठीके रहत। बने छै पंकज यौ। कोना चाहो अर्जुन चाहो? पंकज ना चाहो एगे चंदा देल पड़तौ गे दशहरा पूजा के। काम छै रे, काम करे गेले रे, देतो रे। देतौ ने लेकिन? हाँ रे, आबै छै, देतो। आ चल ठीके छै, साँझ में अबो फेर लेकिन। अच्छा आबिए। चल ठीके छै। आब केकरा हटि जेबै? गे दादी गे, प्रणाम दादी। हाँ। कहलियो कि जे दशहरा के चंदा ले लेलियो। हाँ, तऽ नाच करबी ना? बाबा नाच गे, सब नाच हेतै। अच्छा। कोन नाच देखे जाइ छी तू? जे नाच कहै जाइ छै। नाच के नाम कविता नु नाच मंगेबै। सती बिहले आनि देबो तऽ नहि हेतौ? पसंद के लै छी दादी? नाच कहै छी ने? हाँ। ए, सती बिहला नाच आनि देबो बढ़िया वाला। एकदम बढ़िया। नाश्ता तऽ भइए जेतौ बढ़िया से। सोचलियै कबीर लीलो क्या देबो। एकटा और चीज छै। की छै? खाय पिए के सब व्यवस्था छै। हर चीज के अच्छा। जाने छै। सवेरे चलि आबिये। डूब जे ओहिमे। नहि, हाँ, ओ बढ़िया से देखिए। चंदा देबी तब? चंदा देबी तब। हाँ, देबै ने। कते देबी? दही से लिख दै देखो ने छियौ। दादी कते दै छै। मांगे से। छी पेंशन वाला टाका छियौ। हाँ। वएह छियै रे, पेंशने वाला छियै। राखने छै दादी। हे, ओना कदी तोरा चलै छी? लिखा दादी के नाम पर छै। अच्छा, लिख दै बहुत भए छियौ। गेलै दादी तरफ भए आशीर्वाद। गेलो। आशीर्वाद के नाम बहुत छै। ठीक छै, आबिये मेला सवेरे। दशहरा अपने तऽ कतऽ शंकर के घर मेला। शंकर यौ, अरे आबू आबू, एने आबू। अरे आइले। केना भांज छै तब? केना करबै तब? दियौ ने चंदा तब। अखनी तऽ पैसा नहि छै, चावल तावल लए ले। चावल कहै छै। चावले देबै? कोनो बात नहि, दए दियौ चावले। ठीके छै, हम अरे बोरा ला रे। ठीक छै, बोरा ला के जाइए, दए दियौ जे देबै हाँ, अपन। चलू ने, हम दए देबै। चलू मने चलि गेलै ओहि टोला के सब। हाँ, ललिया दन दना के। लेलू पूरा। सबटा भारी उठबै छियौ भाय। अगर ऑर्केस्ट्रा नहि भेलो तहन तऽ छोड़ि के मेला भागि जेबै। भाग सार ऑर्केस्ट्रा के भूखल एते ऑर्केस्ट्रा, टेंशन किया लै छी तू? दुई गो रसियन जंगल के मंगा लिया। अच्छा, एते एते एते। कहियौ। चंदा तंदा तऽ वसूला गेलै। हाँ, से ओसला गेलै। सब कुछ क्लियर भए गेलै ने? हम्म। तऽ अहाँ जे छै अपन पूजा के और मूर्ति के काज भार सम्हारि लिअ। हम सम्हारि लेबै। बाद बाकी हमरा आर के अपन कमेटी जते छियै ने, ओ मेला के काज भार सम्हारि लेबै। रसियन आर के देख लेबै, कही के मतलब ई भेल। अरे ऑर्केस्ट्रा के भूखल ई स्थिर रह ने। कतऽ से आनलियै रे एकरा? आ चौठारी दिना एकरा करा की देबै। करबै, गाम घर में एक दूटा ठमीना भए ने जाइ छै। ठीक है, तब मंदिरे पे आब। ऑर्केस्ट्रा ऑर्केस्ट्रा। ठीक छै, तब मंदिरे पे मिलब। हम पहुँच जेबै। ठीक छै। चलै छियै। जाइ।